रुक जाओ ना। रुक जाओ ना यार। नहीं नहीं, चल पंजाब की लड़की को बेला के भागा जा रहा है, वो निहाल मौगी के। रुको, अरे रुक जाओ। तोहर बाप हम अरे बियाह हो हम गया है, छोड़ दो लड़की को। अरे कहाँ गया? भाग गया। कहाँ गया, कहाँ गया? भाग गया, कौन गली में घुस गया? अरे अखने तो भाग के भाग करके आया था, लेकिन यहाँ तक कहाँ घुस गया? कौन सा गली में घुस गया? इधर भी नहीं है। अरे देख पता कहीं का, हाँ? देखते हैं। फिर क्या पैसा लेता है तुम? देखो नहीं यहाँ के इधर गया। उल्लू का पत्थर मेरे हाथ से बच के नहीं जा सकता है, उसको मैं गिरफ्तार करूंगा। इधर भाग गया। जाएगा कहाँ? जाएगा कहाँ? नहीं। सारे मोहल्ले के लोगों से पूछताछ चालू कर दो। पूछते हैं। समझे? सबसे पूछो। ठीक है। बढ़ो आगे। खाना पीना सब बना लेलियै हन। आब की करै छियै, आब अच्छा से अंगना घर बहार लै छियै, बहार सोहार के खा उ के जाके आराम करब घर में। कामे धंधा एते रहे ना दिन भर, पुछियो। हाँ, बच्चा सब कहाँ कतऽ के बच्चा सब चलि आबे हमरा अंगना में, पूरा कचरा कवर। या या हमरा पकड़ै छी, हमरा पकड़ै छी। हाय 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 हाय, अहाँ सब के निकलू सब घर से, निकलू घर से। जा जा, हम छियै मौसी, और के रहतै कल? बौआ तू? हाँ मौसी, गोर लगै छियौ। एक्चुअली बात ई है कि हमरा हम जे एकरा उधार के लऽ के एलियै हन बियाह कऽ कऽ, पुलिस वाला हमरा पीछे लगलै, तैं हमरा घर में नुकाइ दे। जा जा रे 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 रे, हट हट। जा, जा, जा। चलू बाहर चलू। हट। पुलिसो वाला आ जेतै। कथी ई उड़ना उड़ी के घर कोनो मौगी छोड़ के लिया हमरा घर में घुस गो? जी मौसी, केहन बात तू कहै छ? तू दोसर कोइ ने सहोदर मौसी छ तू, आ हम तोहर बहिन पुत छियौ। आँय, हमरा तू केहन बात तू कहै छ? आँय? बहिन पूछे चाहे कुछो से हमरा घर में रखे के जरूरत नहीं, जो अपना माय बाप लंग लेके। अखनी हमर जान दाव पर लागल है, पुलिस वाला पकड़ लेता, दुनू आदमी के जेल में धऽ देतौ। तोरा पुलिस के डर आ, हमरा डर नहीं है। हाथ जोड़ै छौ, प्यार पकड़ नहीं, छौ नहीं। मौसी, हमरा रहै दे। नहीं, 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 कुछ के बाद हम सब चलि जायब। कुछ देर के बाद चलि जेबै, पुलिस वाला अयतै आ खोज के चलि जेतै। जब चलि जेतै तऽ हम सब निकलि के नहीं अपने चलि बौआ, जेबै। एहन काम नहीं करै छी हम, ई उधा उधी वाला में नहीं फंसै छी। चल हमरा घर से निकल। देखियौ। निकल हमरा घर से। मौसी, कहै छौ ने, गोर लागै छौ, हाथ जोड़ै छौ, बात समझ कम से कम। नहीं बुझै छै, अभी पुलिस वाला हमर जान के दुश्मन बनल है। अगर पकड़ लेत दुनू आदमी के तऽ बड मार मारत। केहन मौसी छी अहाँ? हाँ। अगर जेल चलि जायत बहन पुत, अहाँके नीक लागत? केहन मौसी छियै, कते सुंदर छै। ई समय हमरे फंसे ला चाहे छै, हमरो बाल बच्चा है ना। से तऽ बुझले कि तोरा फंसे नहीं देबो। कोनो बात होते तऽ हम अपना पर झेल लेबै, तोरा नहीं बीच में आबे देबो, नहीं फंसे देबो। देख। बुझली? ठीक है, तू सब बोले छै तऽ हम रह दै छै बस आधा घंटा ला। हाँ, कुछ देर के लिए पुलिस वाला चल जेते तऽ हम सब अपने निकल ठीक हो, चल जेबै। घर हम में दिल्ली चल। चल जेबै ट्रेन पकड़ के, ठीक हो, बिहार जा। सफर क्रांति पकड़ देखै के। छी ताबे हम अभी। सम्हारे छौ। हाँ, सम्हार, सम्हार। घर बंद कर ले अच्छा से। इधर आ। कहाँ गया? कहाँ गया? सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है। छोटा इधर से ही भाग के आया है, ना जाने कौन सा बिल में है। सर, केकरा खोजे छी अहाँ हमरा अंगना में? रे मैं उस छोटा को खोज रहा हूँ, मंगल कुमार को। मंगल जो एक का बियाहल मौगी के उठा के लेके भाग आया है। हाँ? सर, हियाँ कोई मंगल कुमार नहीं आयल है। सूत्रों के मुताबिक हमको पता लगा है इसी घर में घुसा है कि वो तो मंगल कुमार जो है लड़की को, यानी बिहार मौगी को यहीं भगा के ला इधर ही आया है लड़का। सर, एगो बात बताओ हमरा, अहाँ पुलिस वाला छी कि कुत्ता छी कि ना छियै? दिमाग खराब है तुम्हारा, हैं? इडियट नॉनसेंस, माथा में दे दिया टेंशन, हैं? अरे इधर से इधर ही लड़का आया है, मौगी का उठा के भाग आया है। इधर कोई मौगी के छोड़ के उठा के नहीं ले जाओ हमरा अंगना से। देखिए, मैं आपको हाथ जोड़ता हूँ, पाँव पकड़ता हूँ। बोल दो। हनुमान सिंह का काम है। नहीं आया ई घर में, उधरे गया होगा कहीं, हम नहीं चिनते किसी मंगल को। नहीं आया है? नहीं। बाहर में तो बोला इधर ही भागा लड़का। लड़की। कौन बोला है? बाहर ये में गांव मोहल्ला के लोग सब पता लगाए हैं। गांव मोहल्ला के लोग सब ऐसा पागल सब है, वही बोलता है। ठीक है, ठीक है, तो हम जाते हैं। हाँ ठीक है, जाते जा। हैं, लेकिन मंगल कुमार को मैं नहीं छोड़ूंगा, बुझा कि नहीं? ठीक है। चलो। जाओ सब, जाओ। अचान, left, right, left, right, left, right. अरे बाप, हम तऽ अभी भरला बचा लेलियै, अब नहीं हम रखबै, हम जाते दुनू के हम भगा दै छियै अपना घर से हम। बौआ, मौसी। हम निकल निकल। चल गेलो पुलिस वाला। चल गेलो जो। आ अब हम तोरा सबके गोर लागै छौ, हमरा घर से जो। बाप रे बाप, बड़का टेंशन माथा में भऽ गेल छलो। जब एते देर रहै दे तऽ कुछ दिन आर रहै दे, एक सप्ताह रहै दे, काम धंधा करब, रुपया 2 रुपया भऽ जायत, तकर बाद टिकट कटा के चलि जायब। अभी बौआ 1 रे, रुपया नहीं है। आधा घंटा तऽ हम सम्हार लेले, अब हमरा बस के बात नहि, जो हमरा घर से तू सब। देख, रूम भाड़ा कभी तऽ रूम भाड़ा हम दऽ देबो, तू टेंशन नहीं ले। पहिले पैसा दऽ दियौ ने मौसी के, उहे एक महीना के भाड़ा। ओनाहि तो बुझै छी। देख मौसी, 2 दिन से हम भूखल छी, कुछो नहीं खेले छी दुनू प्राणी। 5000 निकाल के दियौ ना। 5000? हाँ। ठीक है, 5000। बौआ रे बौआ सुन ना, ना नहीं सब पैसा हम रख लै छियौ की 1 महीना हमरा यहाँ तू रह। हाँ। जे मौसी 1.5 लाख रुपया है ये। की होतै कनिया हम रख लै छियौ ओरिया ये के। अपना घर से सें से चोरा के लके भागल है। हाँ। बुझलिए? की हम रख लै छियै, जहिया जरूरत पड़त तहिया हम देब, खाना खर्ची सब हमही देब अहाँके। कहीं का लोग जो हमको कहा से झूठ नहीं कहा, वो सच्चे बात हमको बतलाया। आखिर में तुमको छुप करके धरिए लिया। बोले थे ना, पकड़िए बोला लिया। फुटिया, बोला कि इस घर में नहीं है। फुटिया तीन फुटिया, तुम्हारी ये मजाल के हमसे झूठ बोला? हाँ? सर की बताओ। पैसा छीनिए रखिए। अरे बाप, बुझाता है पैसा दे करके इसको जो है फुसला लिया। सर हम पैसा के लोभी में रख लिए छले, समझ ले हमरा 1.5 लाख रुपया देख हमरा लालची आ गेल। हाँ। आ ई कोनो दोसर थोड़ी ना है, हमर बहिन के बेटा है। अरे बहिन का बेटा हो चाहे दीदी का बेटा हो, हमको उससे लेना देना नहीं है। आखिर तुमने जुल्म किया है कि नहीं किया है? हाँ? इसीलिए तुमको बचाने वाला कोई नहीं आएगा। ए, उसको पकड़ो, पकड़ो उसको। सॉरी की करे छी हां? चोटी हरामजादी। सर छोड़ दिया ना हमरा। छोड़ दे। हाँ, तुमको शर्म विचार नहीं होता है? सर पैसा ले लिए तो छोड़ दीजिए ना। हाँ। पैसा 1.5 लाख रुपया। तुमको लाज होना चाहिए। तुम्हारा सेंड जो है हकासी भोकासी फाड़ के कान रहा था, बच्चा भी कान रहा था। बियाह को के लाए भोगा विलास नहीं किए, हमरा मौगी के जो है लेके भाग गया, मंगला लेके भाग गया। उसको देख करके हम भी इमोशनल आ गए। इसमें हम मेरी भी की गलती है सर? मेरा क्या गलती है? अरे भले हमरा ओकरा से बियाह भ गेलै, मुदा हम प्रेम एकरा से करै छलियै। विवाह करने से पहले क्यों नहीं बताई तू? मैं किसी और से प्रेम करती हूँ। कहलिए हम मम्मी पापा के, लेकिन बात नहीं मानलकै। कहलकै हम जतऽ लगबै ततै शादी करिए। उस बेचारा को कितना खर्चा हुआ होगा, लेकिन मांग में सिंदूर तो वही दिया है ना। हाँ तो की भऽ गेलै, मिटा लेबै। अब जिंदगी भर तुमको उसी के साथ रहना पड़ेगा। नहीं नहीं नहीं, हम ओकरा साथ ना, हम ओकरा साथ देखियौ, जीबै। दुनू आदमी एक दूसरे से प्यार करै छै, साथ में रहे दिया, बुझलिए? दुनू गोटा साथे जिंदगी जिए ला चाहे छी। ऐसा नहीं हो सकता है। चलो इसका फैसला कोर्ट करेगा, ठीक है? सर हे छोड़ दिया ना। सर, छोड़ सर, दिया छोड़ ना। दिया ना। हे सर हे छोड़ दियो, हे गलती हाँ, हो हाँ। गेलै ओकरा सबसे, छोड़ दियो, अहाँ से माफी मांगै छी। हाँ। गलती हो गया हैं? समाज में बैक्टीरिया फैला रहा है, बैक्टीरिया। ये किया कल वो करेगा, परसों वो करेगा, हैं? उसको देखा देखी सब करने लगेगा। समाज गंदा होगा कि नहीं होगा? सर की करबै त आब प्यारे मोहब्बत है, केकरो से हो जाए, केकरो से इसीलिए हो जाए। चीज को बढ़ावा हम किसी भी हाथ में नहीं दे सकते हैं। इसका फैसला कोर्ट करेगा, समझे? कोर्ट चाहेगा इसको लव मैरिज करा दे और चाहे ऑरेंज मैरिज करा दे, हमको कोई मतलब नहीं है, हम कुछ नहीं कर सकते हैं। हम तो सरकार का नौकर है, जैसा कहेगा वैसा करेंगे। चलो सर तो इसको ले जाइए ना, हमको छोड़ दीजिए। उसको भी ले जाएंगे। श्याम इसको खोज रहा है ना, हमको थोड़ी खोज रहा है कोई। ओ बुझिए, मिस्टेक हो गया, मिस्टेक हो गया, क्या कहता? चलो अब छोड़ दिया ना इसका पीछा तुम। ये चल जेबे हमरा छोड़ के। जाइ छियै फिर भाई घबराता कभी ठीक। चलो चलो, तुम्हारा स्याह खोज रहा है। मौसी तक ठीक हमर के भाई। ठीक है, हम तुम्हारा ऐसा कदम नहीं उठाना, बुझी? हाँ, नहीं उठा, चलो। हाँ, जो बात पति कहती है उसी बात को अमल करना चाहिए, है ना? दर्शक बंधु आप लोग क्या देख रहे हैं, हैं? अरे इनको नहीं कर रहे हैं, आप लोगों को भी कह रहे हैं। जैसा कदम ये उठाई वैसा कदम आप लोग नहीं उठाएंगे। जिसका हाथ पकड़ते हैं, जो मंगलसूत्र पहनाते हैं, जो मांग छूते हैं, जिंदगी भर उसी का साथ रहिए, है ना? अठारह छपाटी के फेर यहाँ पड़िएगा तो जिंदगी भर पछताइएगा। तो ऐसा काम भूल कर नहीं कीजिए आप लोग, ठीक है? चलो चलिए।